नमस्कार। आई निषेधाज्ञा के 26वां दिन मौसम के प्रतिकूल असर जे 3 दिन से लगातार जे पानी लगातार पानी पड़ि रहल छै आ आई सेहो मौसम में कनी देर के लेल शांत भेल छै, ताहि दुआरे हमसब बाहर निकललहुँ हँ आ देख सकै छी जनकपुर धाम के कोरोना में एखन किछु कमी जरूर भेलैए। दैनिक रूप में जे तरह से बढ़ै छलैए कोरोना संक्रमित के संख्या एखन कम जरूर भेलैए। काल्हिखन के रिपोर्ट बता दी तऽ काल्हिखन 96 गो संक्रमण जनक धनुषा जिला में भेटलैए, तऽ जे दर छलैए ओ जरूर घटलै, मुदा ई लगातार के 2 दिन के पानी पड़लाके कारणसँ जनकपुर धाम पूरे थाले थाल भेल छै, पानिए पानी भेल छै आ एखन मौसमके सेहो अवस्था ओहने छै, एखन गरमायले छै, कोनो भी घड़ीमे पानि पड़ि सकैके अवस्था छै। तऽ जनकपुरके अवस्था एखन दयनीय बनल छै। तऽ केहन रूपमे बनल छै से पथारीमे थाले थाल तऽ देखे रहल हेबै आ केहन अवस्था छै ओहि सम्बन्धी आइ दृश्यावलोकन कराय। तऽ चलियौ, तऽ सब गोटेके नमस्कार फेरसँ। एखन हमसब भमरपुरा चौकवला एरियामे छी, जाहिठमन सड़कके लेल नगरपालिका खनि कऽ आ जेहने के तेहने छोड़ि देलाके कारणसँ एखन थाले थालवला एरिया छै भऽ गेल, देख सकै छी दृश्यमे। तऽ एखन हमसब बढ़ि रहल छी बलबा टोल दिसन, देख सकै छी अवस्था एहिठमन के पानी पानी वाला अवस्था छै। ई आगा में देख सकै छी डोजर लागल छै जे काज कर रहल छै, मुदा लगातार के पानी के कारण से थलम थल छै सड़क। मोटरसाइकिल जाय वाला बाट नहीं भेला के कारण से पैदल जा रहल छी, पैदलो में चलय योग्य नहीं छै एखन। अब के केना टपल जाय, फिर आबू के तऽ ई देख सकै छी अवस्था। तऽ हमसब ओहिठमन डोजर मोटरसाइकिल के देख सकै छी, मोटरसाइकिल केना आबै छै से। कतेक दिक्कत छै। देखलियै केना कऽ कऽ कतेक समस्यासँ पार कऽ कऽ अगाडि बढ़ऽके प्रयास कऽ रहल छै। हमरा जेना लगैए अगाडि जाकऽ ओ रास्ता नहि शायद। तऽ ई छै, आब एहि सब प्रति नगरपालिकाके चाँखि लेनाइ बहुत आवश्यक छै। जे नागरिकसँ टैक्स उठाओल जाइ छै ओहि नागरिकके सुख सुविधा देबऽके सेहो चाँखि रखनाइ जरूरी छै। आषाढ़मे शान्त चलि एलै तऽ जाहि तरहसँ पानि बरसै छै सड़क सबमे आ बहि जाइ छै, तेहने विकासो हेतै, से बात आब देखबे करबै। तऽ देखियौ बीच सड़कमे अवस्था छै, बीच सड़कके। कहिया खनि देलकै ई? 3-4 दिन हो गेलै। ई देख सकै छी कोन डिजाइन से कथी समझ के एना कऽ कऽ देने छै कि आन जान के लागे ही दिक्कत छै। ई बात हमरो सबके नहीं मालूम छलै कि अइया एना छै। फेसबुक में एक गोटे अइया के स्थानीय संपर्क केलकै हमरा से एना एना बात छै, अइया अपने सब आयल जाओ, अइया एहन माहौल छै कि पैदलो जाय आबऽ ही दिक्कत छै। तऽ हमसब आयल छी, देख सकै छी अइया। तऽ एहिठमन ई अपने के बलबा टोल के अवस्था छै। ये लोकेशन कहल जाय तऽ कल्पना पाव रोटी उद्योग एहिठमन के लोकेशन छै। एहिठमन बोर्ड में लिखल छै सेंट्रल इंजीनियरिंग कॉलेज सी सी जाने बाटो। तऽ एहिठमनसँ जायवला बाट छै, मुदा एहिसँ ई बुझाइ अन्तिम बाट जकाँ बुझा रहल छै। एहिठमन जे विगत 3 दिनसँ खनि कऽ जेहने के तेहने छोड़ि देने छै आ धसना सब खसि कऽ ई घरमे सेहो क्षति पहुँचाबैवला समस्यामे पड़ि गेलै। देख सकै छी ई जे आगाँके घर छै से समस्यामे पड़ल जा रहल छै, यदि एहिके समस्या समाधान नहि कयल जेतै तऽ। एहिसँ अगाडि जायवला तऽ सड़के नहि छै। बाबा छत्री छै। बंद बंद। तऽ बाबा ई के कहिया से एहन भऽ गेलै? बरसात शुरू भेल तहिया। बरसात शुरू भेलै तहियासँ ई एतेक पूरे के पूरे खन्ने की धसना गिर पड़लै? केला खनल पूरा। ई केला खनल के ना? ओ अथी पाइप पाइप बिछावल के लेल। हाँ, खन के यहाँ तक लायल है, ओहो एना के लायल है, इहो एना के गेल है, खनल है। अहाँ सबके कते दिक्कत होइया? बहुत दिक्कत। नगरपालिका के नहीं कहलियै जे ई जे काम जल्दी जल्दी कऽ देबै, बरसात के मौसम में चलऽ बुलऽ के लेल अथी है। नहीं तऽ ई अहाँके कहले रहलै है। कहीं कहीं में बरसात के कारण से फसल के ना डूबल है, फसल के एगो सड़क नाला में से चलते है, पानी जाए निकली है। ई एरिया बहुत दिक्कत। ई लगातार के 3 दिन के पानी से एरिया डूबि गेल छलैया। तऽ एहिठमन के सर्वसाधारण के कहब अनुसार जे पानी काटि कऽ एहिमे एहि द्वारा बहायल गेलै, ताहि कारणसँ आरो ई फैलगर भऽ गेलै आ उम्हर पानी बहायल गेलैए। ई एहि कतारीके सड़क देखा दह। ई सड़क जे देख रहल छी पिच रोड जकाँ, ई सेंट्रल इंजीनियरिंग कॉलेज जायवला सड़क छै। गोलबाटो घर में पानी पैसि गेलै ने सब तरह ने, पूरा पानी पैसि गेलै, देवाल सब गिरी छै। तब थाल माटि के स्थिति शुरुआते में देखा कऽ आब कनि सड़क के अवस्था देखाबी। तऽ देखियौ निषेधाज्ञा ई छै एखन भ्रमरपुरा चौक के अवस्था, जाहिठाम निषेधाज्ञा लागल छै। आगाँमे पुलिस सेहो दर्शन दऽ रहल छै, मुदा काज किछु नहि, मतलब काज कराउँदै गर्छ, पिना सुक्दै गर्छ, से वाला बात छै। तऽ एहिठमनसँ जानकी नगर होइत हमसब आगे बढ़ब। भागसँ एहिठमन पिच रोड छै, जे देख सकै छी आगाँमे अवस्था। आइ 26वां दिन छै निषेधाज्ञाके। अहाँके आगाँके स्थिति देख कऽ बुझा रहल है कि निषेधाज्ञा लागल छै। तऽ ई छै ने न प्रशासन न यह टेंशन में टेंशन लेने छै, ने नागरिक टेंशन लेने छै, झूठेके लोक टेंशन लेने छै। निषेधाज्ञा नहि लगाबऽके चाही। ओना नागरिक सबके कोनो टेंशन नहि छै, टेंशन छै ओहि नागरिकके जे कमा के खाइ छलैए, दैनिक दैनिक कमा कऽ खाना पीनाके जोगाड़ करै छलै, तकरा सबके टेंशन छै। एखन मजबूरी एहन छै कि हमसब ओहिठाम नहि जा सकै छी, अवस्था दयनीय छै आ कोरोनाके समस्या छै। तऽ ई बाजार एरिया अइ, जानकी नगर से आगाँ बढ़ि रहल छी, पेठिया बाजार एरिया। तऽ हम कहऽ चाहलहुँ कि जे अति विपन्न परिवार सब एखन भुखले प्यासले है, जनप्रतिनिधि सबके ओहि प्रति ध्यान आकर्षण हेबाक चाही। ओहन ओहन गरीब तथा विपन्न सबके भोजनके व्यवस्था करबाक चाही। व्यवसाय चौपट भऽ गेलै, एखन व्यापारी सब पलायन हेबाक अवस्थामे छै। यदि प्रशासनके लगै छै कि लॉकडाउन नहि लगायल जाय, लॉकडाउन लगेलासँ किछु नहि होबऽवला छै, तऽ कहै छै। तऽ ये देख सकै छी भाग जाइ छी बाजारके, बाजारके एरिया छै। आलू। पुलिस अयलै तब सब चीज बंद भऽ रहल छै। 9 बजे तक लगने छलै, 9:45 बजे। तऽ 9 बजे तक ले कोरोना वायरस नहि पकड़ै छै। तऽ 9 बजे 9 जे बजै छलै से ओ पार भऽ गेलै, तैयो छलै बाजार खुजलै। तब पुलिस सब कहै छै भाग, कैलाकि तऽ आब कोरोना आबऽके समय भऽ गेलै। ई अवस्था। पेठिया बाजारसँ आगाँ बढ़लहुँ हमसब महावीर चौक देश। महावीर चौकके अवस्था ओहने छै। केओ गोटे अभी भऽ सकैए, लगातार 2 दिनसँ पानि पड़ै छै, घरसँ बाहर नहि निकलल छलैए, घरसँ बाहर निकलल छै सबगोटे। ई महावीर चौकके अवस्था छै। महावीर चौकमे हमसब पहुँचलहुँ। महावीर चौकसँ हमसब आगाँ बढ़ि रहल छी राम चौक दिस। तऽ राम चौक दिस ई गलीमे छी हमसब। जनकपुर धाममे अखन जे अपने सबके अपडेट करा दी कि काल्हि खन 2 गोटेके मृत्यु भऽ गेलै धनुषा जिलामे। 96 गोटे संक्रमित भेलै, 235 गोटेके अहाँके परीक्षण PCR परीक्षण भेल छलैए। तऽ ओना आइके रिपोर्ट किछु अलग भऽ सकैए, किएक तऽ जनकपुर धाम महानगरपालिका सेहो निःशुल्क PCR परीक्षण शुरू कयने छै। तऽ काल्हि खनसँ शुरू भेलै, तऽ आइके रिपोर्ट किछु अलग आबऽ सकैके सम्भावना छै। तऽ काल्हि खन 96 गोटे भेटल रहै, आइ भऽ सकैए एहिसँ कनिक बढ़ोतरी होए। 2 गोटेके मृत्यु भऽ गेलै, तऽ 1 गोटे जानकी मेडिकल कॉलेजमे इलाज करा रहल छलैए, तऽ 1 गोटे BNC अस्पताल बिरता मोड़मे इलाज करा रहल छलैए। एगो महिला आ एगो पुरुष। एकटा पुरुष जे छथि जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 17 के, महिला जे छै जे मिथिला नगरपालिका के वार्ड नंबर 8 के। तऽ सजग सचेत बननाइ आवश्यक छै। ई शिव चौकके अवस्था छै। शिव चौकसँ अहाँ सब देख सकै छी आगाँके सड़क कते व्यस्तम अवस्थामे छै। छै नॉर्मली नियमित रूपके अवस्था छै, जतऽ निषेधाज्ञा नहि लगाओल गेल होइ। तऽ सब गोटेसँ इएह आग्रह अछि कि वीडियो यदि देखै छी तऽ सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। मुदा जब तक हम ई बजै छी तब तक अहाँ सब वीडियो देखबे नहि करै छी, ओहिसँ पहिले तऽ स्किप कऽ कऽ बन्द कऽ कऽ राखि दै छियै, ताहि कारणसँ आब लगैए शायद शुरुएमे कहऽ पड़तै। तऽ सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। धन्यवाद।